हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय या रे जाजिम हाय रे तन्ना सब धान। लेबै यै दिमाग जाजिम जाजिम तन्ना ये। सब ले हाँ कथी जाजिम है डबल बेड के सिंगल डबल बेड के बड़का बड़का है ये तो चलू ने हमरा अंगना में चलू हम लेबै चल चल एमहर चल चलू लालू हे अखनी के समय है बियाह दान के पूजा पाठ के एक घर में चारि चारि गोरा लोन नहीं हमरा बियाह शादी में हमरा घरे के यूज के लागी चाहिए आ, होते चल दरो दियादी सब लऽ लेते आउ ना हाँ ठीक है वही दुआरे घूमै छियै मुड़िए पर लऽ कऽ की कहै छियै चल अहाँके वही बाजी देने रही हाँ हाँ वो पीला कलर कलर के ना हाँ बड़ चिकन आ, बड़ बढ़िया हुई उतारे पड़तै कि धारा सब धारा धारा बा- वो बड़े भारी लोग चलै छै ये। वही लै छियै याय बैठू देखाउ कनी नीक नीक कलर देखाउ लेकिन हे ओहि बाजी के रंग चलि गेल छलै अहाँ कहली रंग नहि जेतै लेकिन गेलै देखियौ आब केकरो देह के तऽ गारंटी है नहीं है डॉक्टर लग जाइ छै तऽ डॉक्टर गारंटी लै है रौद लगै है पानि पड़ै है अपने मौसम खराब होइ है मन खराब भऽ जाइ है कहै छी कैला कि रंग नहि जेतै कनिया देखियौ। ई लियौ बेसी नहि जाइ छै अहाँ पसारि कऽ रौदा नहि ने दियौ खींच कऽ अहाँ ठंडा नहि दियौ तऽ रंग नहि उड़तै ठंडा में तोरे हाँ, ई कलर लेब के रानी कलर के एक संग के ई निकालो ने निकालि दू हाँ। हमरा ओहि सबसँ नहि कोनो दिक्कत होइया आ हमर बेचलहबा गाँव घरमे हमही बेसी बेचै अबै छी बरसान के छाप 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 हाँ बड़ चिकन है ई सूरजमुखी फूल वाला पिंक कलर के इहो बड़ चिकन लगैया डबल बेड है ना सब है डबल बेड से है डबल बेड एगो के ई का देखिए। सिंगल बेड के दऽ दैत रही है अभी से। नहीं नहीं से ई नहीं तो हम ई ओहि बाजी लेने छलै तेसर बाजी सूती में के लेबै सूती के सेहो और सूती के देखिए सूती के बाप रे सूती के तो हमर साउस सब लै छलै हाँ सूती तऽ एक एक गर्मी में साल पड़ै डेढ़ डेढ़ साल टिकै छलै न रंग जाइ छलै न कुछो आइ काल्हि के सामान तऽ की कहू ई नहि लेबी तऽ खतम बा ई नहि लेबै 1700 रुपैआ लगै है आइ के हाँ सूती my God तऽ नहि लेबै सूती के इएह कहू एकर कते रुपैआ मिला वो है एक एकटा ई देखै छियै ने एक जोड़ी है अच्छा दूगो बेड पर का है डबल बेड से कहै है डबले बेड हम खोजै छी हाँ कहू ने एकरा कते। 900 रुपैआ या बात नहि बुझै छै या तहिया देने रही 500 के अखिनता जे है से बट तेल महगा भऽ गेलै तऽ गड़ी पर हमर बेटा लऽ कऽ अबै छलैया गोरे गोरे बेचै छी आ देहमे दवाइ खाइ छी कथी कथी सब खाइ छी तऽ दवाइ खाइ छी तऽ अहाँ अपन कारण से खाइ छी हमर कारण से तऽ नहि नहि तऽ गोदाने ने महगा भऽ गेलैया तऽ बेसी महंगा है तऽ पहिले 500 अखन 600 ओहिसँ बेसी कते 900 ओते नहि अन्याय करू लू ने काकी तऽ अहाँ पुरनका गहिकी छी अहाँके 800 के 400 के एगो बेड के हम 600 रुपया देब बेसी नहि देब ये बात बुझू हमहूँ कतऽ से आनबै हमरो साथ तऽ मेहनते कऽ के कमाइ है ने कोनो सब गाछीमे मेहनत फड़ै करै है। सब कोई नहि मेहनत करैया हम ओहन आदमी से हम कहियो ठकलिया से बात नहि नहि ठकै है छी। ठकला तऽ अहाँ ठकबो करै छियै हाँ। हम दै छी ई वाला लऽ लै छियै हाँ हमरा तऽ शंके लगे डबल बेड है कि नहीं है ए डबल बेड के है अच्छा ठीक है हम 600 रुपया हाँ, ने हाँ। होतै ठीक है आरो कुछो देखबै तऽ देखू ने ई काट। मखमल वाला है कते नीक जाजिम है बड़ सुन्दर लगै है जाजिम कहियो देखनहुँ नहि छलियै ये कते लाइट मारै है ये देखियौ ने हम जाजिम लेलियै ये हे? जाजिम? हाँ 300 के देलकै ने तऽ दूटा लऽ लेली नहीं आओ तो देखो तो हाँ, लू 600 में ले ली हाँ नीक नहीं है बड़ नीक है ना बड़ निमन है हैं अंडरा गेल छै कथी भेलै ये गे ई खराब जाजी में एक दू बेर धोबी ना सब चौकट जातो गे गे तो आब लऽ लेने छी तऽ कथी कथी लऽ लेने छियै तोरा बढ़िया बढ़िया सामान हम घर में आनि दै छियौ उ नहीं पसंद पड़ी हौ अपने से कबला नहीं माना वो तऽ ओहने भऽ गेल ओहि दुआरे कहली पुरान भऽ गेल तऽ नया लऽ लेलियै तो हम आनि देबौ अभी तक घर में पैसा के जरूरत है जाजिम के नहीं वो आरो चलती 6 महीना तब हम कथी करियै कथी करे जो फेर का के नहीं वो तो बड़ी दूर चलि गेल गेलै। माय गे। बड़ी दूर जतऽ जाओ तो फेर का के हाँ पैसा चाहिए आब नहीं फेरतै नहीं फेरतै नहीं। तो तोरा फेर के हम दोसर आनि लेबौ हे, नहीं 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 हम फेर के आने जाइ छी तो जो ये नहीं फेरती तब ये- गेलै कि नहीं नहीं फेरतै अपने मन से पैसा लौटा में सबके रहिए मन लगिया कमाए जगह पड़ी तकरा बुझाई ना जाजिम ले हम दिउ न दोसर कोनो आरो देखाउ न दूटा ल लै छियै। दोसर कोनो सब त है। ये जाजिम वाली चलू ना ल लै। जाजिम वाली है त कथि करी, हम नाच करियै? चल बाजार जाइ छियै। पहिने जाजिम ल लै छियै। कहै छौ बाजार जाइ छै ओतही ल लेबै त घर में का जाजिम फटि गेलै। चलू ना ल लै छी नया है, चलू ना। चल तो जे मन से कर। ई वाला ना देखियो ना कते नीक नीक है। ई वाला ल ना, नहीं नहीं सेम कलर भ जेतै। केहन केहन जाजिम सब है? लू ना कोन लेबै से सब रंग के जाजिम। देखै नै छियै से पूछै छी केहन केहन है। देखियो ना, देख पसीन कर दू त कोन वाला सब एके रंग के है। हे घर वाला के कहू ना एते नी घर वाली पसीन कर भेलै। ई वाला लू ना, ई वाला लू ना, हमर देलहा देखू, हमरा पर विश्वास करू। ई वाला के माय के बड़ चिकन है। हां बड़ चिकन है नीक ना। त लाइट के है त लू त चालू जल्दी लेट हेतै। आ एगो ई चेक वाला लो। हे सुनू ना, ई के कते दाम है? ओकर हां ओकर 600-700 रुपया। My गे कते दाम कहै छी? पूछियो ना फूल के, पूछियो ना। देलियै या 600 के देलियै या ये वो 700 के देलियै ये वो। त यहाँ के है बढ़िया महंगा में सा है 700 वाला में सा। आ अपन दाम लगा दै छी की? अपनो दाम लगा दै छियै। ए कथी अपन दाम पर सूतब, यहाँ खेलायब कूदब, धिया पुता हगत मुतत, ओहि चीज के बेसी दाम कहै छियै। मिला के कहू ना। ल लिउ ना बेचारा एते रौद में देखै छियै। 500 में देबै? 500 में नहीं होतै, घाटा ले घाटा लागि जेतै। गोदामे में नहि दै है 500 के। की कहै छियै? 50 रुपया डिस्काउंट क दियै आ चलि जाउ नहीं लिअ 600 के, 100 कम। 550 लू। नहीं नहीं 550 हम नहीं देब, धऽ दियौ तब ला, तब दऽ दू हमरा, हम नहीं बेचबै। हमरा ल लिउ ना, एते सस्ता में बाजार में नहीं भेटत। कते रुपया दे पड़तै? 600। पसीन पड़ि गेल 23। लाबा ये जाजिम वाली। हां ये हमरा ई जाजिम फेर दू, हमरा पैसा द दू। कैला यार 600 रुपया भेल छल ने, आके 300 ने देने छल, 300 में ल लू है। आ यार 17 बजे यहाँ ल जाइ छियै, चिन्है छियै, तब अहाँ फेर आबै छियै। आ यार 300 में ओकरा 300 में देलक। एकटा डबल बेड के। हां 300 में देलकै। देखि त केहन ये काकी, अहाँ हमरो खाबै सामान देखियो, सामान देखियो त एकर झल फांसी वाला डुप्लीकेट छलै। ई कथी अहाँ सब अहाँ कथी बुझाइ हम सब बेवकूफ छियै? हम छै 300 में इधर 700 500 800 कथी जेहन आदमी रहे तेहन दाम लगबै छियै। ए हम सब कथी छियै? आय सुन ना सुन, मूर्ख आदमी छियै। से बात नहीं, यहाँ 600 के ल लू ना। कैला हम नहीं लेबै, 300 में देबै, ओकरा देले हमरा नहीं देबै। हां 300 में दिउ तब ले। चल तू उठे ले, उठ ले ना लगतो मार तो नहीं ले। चल भंडल बाजार में कह देले। चल गे मां गे त हम अपना घर वाला से मार खैती, हमरा कुछ नहीं फेर के आन में त हम तोरा फेर देब। छोड़ दियो, कर लेब। हम नहीं लेब, यहाँ ठकनी से हम नहीं लेब, छोड़ दियो। लू ना। हां आब नहीं लेब। अहाँ हमरा एते ठकली, ओहो दिन ठकलियै। आय देखी त केना भ गेल। हम नहीं लेब, छोड़ हां दियो। पैसा हमरा द जाय कैला हम यहाँ पैसा दू, हम नहीं लेब। कैला दू पैसा? सही से पूछ के यहाँ सामान लीती ना। त सही से पूछलिए ना। त पूछलिए त जाब आब नहीं देबा वाला छी हम। जा गे मां गे मुंह तले जाजिमो ल लेलकै, देख त पाइ। हां जाजिम ल लेलियै। के करक हमर गहिकी के फेरा लाब ओते छलै 600 रुपया देने छलैया अहाँके, अपन जानि कऽ 300 के लिए त हमरा भंडा फोड़ के लिए ना। त हम किया न गेली से अहाँके 600 में देने हबै या गो दै छियै। हां त या दाम सुन काल में कान में कते ठेका पड़ल छलै। हे हमरा ओते नहीं बजा, बल पेसर हमरा भ जात, हमरा पैसा द दू हम जाइ छी। बल पेसर है त है, हम नहीं देबा वाला छी। जा सही के बजा के हमर घर वाला हमरा बड़े पीटते, केना नहीं त पीटते त मार खाना थुरा खाय वाली अपने छी एकरा। हे हमरा फेर बात नहीं बनाउ, हमरा से कह दै छी पीट ल हम जा। कथि कहले अहाँ हमरा? कथि कहले? वही सन सन घटिया आदमी सब लोक आर के मार। हां त जे तो घटिया छ, हम घटिया छी। आ हमर घर हम घटिया निकल। आ त झगड़ा झाटी नहीं करू। एकरा हम ओना क क देलियै अपन समझ के, देखियो तखन हमरा गहिकी घुरा देलक। से त दू रंग के बेची छी से त दू रंग के नहीं बेचू त। हां सामान है दू रंग के त दू रंग के दाम नहीं दिया। दू रंग के दाम दै छी त हमरा पैसा द दू ना। नहीं देब यहाँ के पैसा, यहाँ थाना करू फौजदारी करू। नहीं उमर जाके झगड़ा करू, हमरा घर में नहीं करू, कह देलु। नहीं देब थाना फौजदारी करू जा जा। नहीं दू जा छी अपना घर वाला के बोला के आने ला। जाऊ ना घर वाला हमरा गोली मार देतै। कहीं के के हम ठगनी छी, भगवान तोरा माफ नहीं करतो, कह देली। कथी ओही 300 के ल आ भ गेलै, बुझ गेलै ठगनी से हम नहीं छौ, बाजार जाके ल ले। तो ओते गोरा के हम किना देलियै एते दिन में, हमरे ठकै छलियै। ठकै नहीं छलियै हम नहीं लेब, जब निकलो त भागो। तो पैसा कुटी के पाइ नहीं देबे, जे कुछ भ जाय पाइ नहीं देबे। ये कनका उठा दू ना ये धरा दू। आ ये फूल।